सबके कनिया करै छै पाबनि के तैयारी। और सबके कनिया करै छै पाबनि के तैयारी, आ हमर कनिया नैहरा में बैसल पहिन के नबका साड़ी। आ हमर कनिया नैहरा में बैसल पहिन के नबका साड़ी। छोरा तू बाबू तारी हाली चला ससुरारी, छोरा तू बाबू तारी हाली चला ससुरारी। बाप का यलुआ हम जाइ छै कनिया के बिदागरी कराबै ले आ तू तारी के पाछे पड़ल छ। तारी पिए छै मूड बनै ले। हाँ, हाँ। तब ने बजबै। तू एनाहिते मूड बनाबिते रह। दिवाली छठ के समय छै, आ लोक सब दिवाली के साफ सुथरा करैया, छठ के चुल्ही बनबैया, आ हमर कनिया नैहरा में जाके ओतऽ बैसल छै। केनको टोना मोनी होइ छै हमरा दुनू गोटा में, आ तऽ सोझे उठि खड़ा होइया नैहरा चलि जाइया। जेना जेना माय सिखबै छै तेना तेना ई करै छै। आ ताहि दुआरे बाबूके लऽ जा रहल छियै, आ जे हेतै रहिए कि छैये। हाँ दिव्या, आगे पता लगल कि तू मॉल में काज करे छी। अच्छा तो निक वाला बात छे। कहलियो कि हम एहि दुआरे तोरा फोन केलियो हन कि हमरा लग तो काज देखी ना, हमहूँ काज करे ला चाहे छी। सासुर और सासुर के ओहि के बारे में तो नामे नहीं लेतू हमरा। हाँ अरे हमरा ओहि सासुर में जाही के नहीं है। किया जेबै जब से से पटबे नहीं करे, कनिको ओहि घर में हमरा निके नहीं लगैया तो हम जाके की करबै? तुहे कही आँय, जतऽ इंसान खुश रहबे नहीं करतै ओतऽ जाके की करतै? हरदम माथा खराब दिमाग खराब आँय झगड़ा लड़ाई। ऐसे तो निका कि अकेले रहबै हम नैहरे में सब दिन। ताहि दुआरे तोरा कहै छियौ कि अगर छै तऽ देखी हमरो लग काज, हमहूँ मॉल में काज करती तोरे साथे। राम जी के इच्छा से हम अपन सासुर पहुंच गेलिए बाबू। अब कहलिया बाबू गाड़ी के छोड़ा नहीं, अब समझिया ना एलो या एलही त की भऽ गेलै तोरा? किया डर होइ छौ एते रे? बेटा वाला छियै ने रे। अरे बेटा वाला केतबो छियै तैसे की हो? हाँ, एते अब समझियाना कमजोर में एला लोग सब की कहतो? हाँ, लोग की हमरा कहत? हम थोड़े खराब केलहुँ हन से हमरा खराब कहत? देखा अतः रिश्ता जोड़े ले एलिए, तोड़े ले नहीं एलिए। हो हल्ला नहीं कर, मारि करे ले एलिए। तो हम कहै छियै रिश्ता तोड़बै कि रिश्ता हमहूँ बनबै ले एलिए हन? हैं बियाह हो बाबू, बाबू हो। हाँ। वएह हमर परिवार बैसल छै हो। कहलिए चला तऽ पूछै छियै एकरा मन में की छै। चला। एहि मौगी से हम की बात करबै? समधिनी से ना बात करबै। बियाह के लिए एकरा से कि एकरा माय से के लिए? हाँ, जकरा से बियाह के लिए ओकरा से ना बात करबै। हाँ हम बुझै छियै विवाह के लिए एकरा से गार्जियन हेतै ने समधिनी कि नहि? गार्जियन से तऽ बाद में जाके पूछबै, पहिले एकरा से पूछे दे कि एकरा मन में की छै। चल ठीक छै। तऽ नहरे में दिवाली मनाऊंगी, छठी घाट पे जाऊंगी। ठीक है? हाँ, बढ़िया ये नहरे में यहाँ दिवाली आ छठ मना लिअ। आ सासुर से तऽ अहाँके कोनो मतलबे नहि यऽ, इएह ने छै। तोरी बहिनी देख कनियो धाक होइ छै तोरा बहू के से माथा पर कनि साड़ी लऽ लू। हैं? सही बात कहैया, सही बात अरे कहैया। कथी सही बात कहै? देखा। अरे ससुर आयल या कम से कम माथा पर तऽ नुआ राखल करू। हाँ? अच्छा जब हम ससुर के ससुर मानबे नहीं करै छियै, सिया के सिया मानबे नहीं करै छियै तऽ हम धाक किया करू? अच्छा तऽ ई ससुर नहि या हम सएह नहि छी तऽ के या ससुर सएह नैहर में या सएह ससुर? हाँ, बात करैया हमरा न। कनिया पाबनि तिहार के दिन छै, हम एलहुँ अहाँके बिदागरी कराबै लए, जेबै कि नहि जेबै से कहू। बुझह। मुँह दुख बुझह। से चलि गेलहुँ रे। जवाबो देलकै जे से आयल ससुर आयल बिदागरी कराबै लए, हाँ हूँ के जवाब दिए से एको बेर नहि देलकै जवाब। ई बा। चल चल पूछै छै एकरा मन में की छै। चल या देख या अब तो जाके बैसल है। ऐ एम्हर से एम्हर हमरा दुनू बापूत के दौड़ा रहल छी। हाँ हाँ हूँ के कोनो जवाब नहि दै छियै। की करना या अहाँके, जाइके या कि नहि जाइके या से कहू। हम ओहि घर में कखनो नहीं जेबै जाहि घर में हरदम झगड़ा लड़ाई हरदम कांय किचकिच, ताहि घर में हम कखनो नहीं जेबै। ओनाहितो हम पछता रहल छी अहाँ से बियाह कऽ कऽ। हम देखऽ तऽ गेदैया गेदैया हमर सहेली सब जे है तकरा कते सुंदर सुंदर बर है, कते हट्टा कट्टा है, आँय अते लंबा लंबा है, और हमरा ई भुटवा से बियाह। अरे वो तो शुक्र करू कि हमर माय गरीबी के कारण अहाँ से शादी बियाह कर देलक, वरना हमरा पूछते ना तो हम कखनो शादी बियाह नहीं करते। अगर हम बुझे वाली जे रहती है तो एहन भुटवा से कहियो बियाह नहीं करती है। लेकिन आब कोई बात नहीं, आब समझदारी एलै ना, आब हम बुझै छियै ना, आब हम अपन बात मानबै, दोसर केकरो नहीं। हमर माय के तऽ बीमारी धेने रहै, अन्हर जाली धेने रहै, धेने रहै ताहि दुआरे अहाँ से बियाह करबा देलक। लेकिन आब अहाँ के साथे हम नहीं रहै वाली छी। नहीं रहै वाली छी? नहीं। तऽ कतऽ रहबै अहाँ? हम अहाँ के घर में अहाँ के साथे कहियो नहीं रहब, कहियो नहीं। हाँ। ओ भाई बाबू हो बौआ देखल हक ई मौगी तऽ एकदम टाटन जवाब दऽ रहल छलै हो एकरा से की बतिया छै अपना माय से बतिया डायरेक्ट आइ खुस्सा आवाज करा करा दै छै सही बात कहलक एकरा माये से बात कयल जाय आब एकरा माय के मन में की छै चला चल बात कऽ लै छियै ओना सनक दुनिया हो दीनानाथ हे घूमै छ सनसर हे घूमै छ सनसर अनदिना उगै छलो दीनानाथ आहे भोर भिनसर आहे भोर भिनसर आजु के दिनमा हो दीनानाथ हे लागेलो कति बेर हे लागेलो कति बेर गे माय ई दू चुल्हिया तऽ भऽ गेलो ई तऽ संस्कारण दिन के हो ना हाँ गे बेटी तऽ बेरी खरना दिन कथी पर करबी खीर गे फेर जाइ छियै आइ माटि आनै लए आ तब एक चूल्हिया पारबै ओहि लऽ कऽ खरना करबै तू भूलि जाइ छी दाइ वएह तऽ कहै छै दू दू गो तीन तीन गो चूल्ही लोक सब पारैत रहै है ना हाँ हाँ। तऽ ई तऽ भऽ गेलै सौझका रख ले जे ठकुआ पिरुकिया सब बनतै मेन बात बिसरे गेलियो कथी हियाल हो हमर सासुर से सासुर से के हाँ। एलौ सासुर से बुढ़बा और तोरे जमिया बुढ़बा अइले आ हमर जमे हम्म। उ टाटी बा गे तू बारहन से किया ने खर्रा से झाँटि के भगै लागे ओकर नाव ने ले नाव लै छै तऽ हमरा लगैया मरचाइ ने तऽ दे जे छै से एकदम परपरा लगैया मुँह टेढ़ कऽ के भागि गेलियै हम पुछबो नहि केलियै हाँ, बाप रे बाप पहिले टाटी पुछबो। बा सब हमरा लगै ने याद कहै नहि है पूछे नहि आ पाछ लगल जा अइ तो नंगरे रही हमरे देखिन तू पहिले हाँ। अइ तो टुनकी बा सबके नाम लिया झाँटि से देबै कान्हा सात जी। बार ना मैं गोर लागै छियै बट बट समधिनी राम राम झाँटि के रख दे काम काम आ राम राम ने बीच में नहि आबि सकै छै ए यौ ई साल भरि से अहाँ कतऽ रहियै मरि गेलियै रहए कि कतऽ से आबि एलियै हन जिन्दा भऽ कऽ आँय अखन एलियै हन आ समधिनी अहाँ एलियै हन माय कथीके माय आँय एना किया टेढ़ सन के बोली बजै छथिन आँय किया बजै छथिन एना? केना नहि बजबै केना नहि बजबै आइ हमरा बेटी के आइ ने खाय लए पिए लए दै छला नीक ने नीक कपड़ा दै छला ने नीक जे छै से बिस्तारा दै छला जे नीकसँ सुतत आइ यौ केकरा घरमे खाली जे छै से आलूके तरकारी ओहिमे दूटा सोयाबीन दऽ कऽ हेते कलके पानि हेला कऽ आइ यौ केकरा घरमे जे छै से मटका चाउरके भात होइ छलै कोटा वाला ई कोटा सोन वाला सनक बेटी के हमर कहियो ने हमर भात केलक रहे एहि कंठ में बैठ जाइ छलै कए दिन तऽ जल्दी जल्दी पानि नहि पीते रहे तऽ कंठे दबि कऽ मरि जेते रहे हमर बेटी वाह की यहाँ करे लगलो के ई सब बात कहलकनि के की बौआ? कहलकनि खाली आलू सोयाबीन के आ पानि हेला के दै छलै तरकारी हम कहलियै कथी छै हमरा खाय पे ना है हमरा कथी के कमी या भगवान देने जतबे या लेकिन बहुते या आहा बड़ाई जे करै छै लगै छै करैया बड़ाई हम रे देखथिन, बड़ाई आ हम छुच्छे जे छै से भरि घर हर बड़ाई ऐ यौ हाँ। अपने जे छै से टीनो पाल झाड़ि कऽ हमरा देखबे लए लियन धौ आ हमरा बेटी के माय गे माय एहन सोन सनक हम बेटी सूती के साड़ी बुढ़िया वाला ई तऽ बुढ़िया किया वाला ने कह देलियै धग्गर घर में हे हाई फाई घर में देखियो चलि प्लेन से अपना घुमबैत बेटी के जे रहै छी। साड़ी सब खरीद खरीद के देलहुँ हन दू दू हजार वाला आ चारि गो साड़ी किनलहुँ हन 18-18 हजार वाला आँखि देखने हैत कहियो खानदान अहाँ देखने छियै अच्छा कोई बात नहीं देलखिन बहुत बढ़िया इनकर बेटी छलन ये 20,000 वाला देथिन तऽ यो कम में छै हाँ, हम झगड़ा लड़ाई नहीं करे ला एलियै हम एलियै हन दुनू बाप के मिल के बिदागरी कराबै ला आँय? बिदागरी करथिन कि बिदागरी करे चुपचाप भागा टाटी बे टुनकी बे बरम ढट्टा तैने नातिया पोतिया बेटा तैने के जा। जही रास्ता से एलहन तही रास्ता से चलि जा ई की बाजै छियै अहाँ हाय घर बसेबै कि उजाड़बै घर से कहू हाय हम सब आबै छियै बसबै ला घर उजाड़ै ला नहि हे, आबै छियै हम नहि हन बेटी के घर बसा ऐसा नीक जे छै नहीं बसेथिन तऽ की करथिन की करथिन हम फरिया लेबै हम सब तऽ हाँ, की चाहै छथिन बेटी के एतै जिंदगी भर राखी एतै राखी हाँ, की करै की करना है हिनका सबके? हमरा बेटी के करना- 10 गो से करथिन हाँ खबरदार हम यह करबै जे कोई नहि कहने हेतै से हम करबै अपना बेटी के नीक घर में बियाह करबै आ ओतऽ जे छै से हमर बेटी रानी बनि कऽ रहतै राजकुमार जे छै से हाँ, बेटी के 10 10 के बियाह केला से नाम नहि होइ छै। आँय, बड अथी करै छथिन बड़का ई वाला बात के बाजै या तमा वाला ये चस्के में है बुढ़िया ई है ये चढ़े ने बढ़े ने बेटी के हमर माय पर तुम तुम नहीं करू पहिले ना, कहै छी। ना, जे जे पतिया बेटी के पढ़ावे है से पढ़ाई है बेटी। पढ़तै नहीं, पढ़तै नहीं। आँय, हम ज्यादा माय के जन्म कि यहाँ के जन्म? ज्यादा पारा पारा गरम करबो काकी, मर जा दियो। हाँ बाबू, थोड़ा छोड़ा, कथी से तोरा भाग के हम अरे हम मार ओहि घर में छोड़ा, जिंदगी मार, में जेबै। गप करऽ दे। जेना हेतै तेना। मार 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 भाग, भाग, चल, हाथ नहि लगबै। हाथ केना हाथ नहि लगबै ले। लगबै हाथ देखै छियै अहूँ बेटी के कतऽ बियाह करै छी। हां देख हम नहि हुए देब कतौ, हुए नहि देब। से देख लेबै। छप्पर पर खर नहीं आ कान पर बीड़ी आ चल हन नेतागिरी करेला भाग और टाटी में हमरा हमरा कमी छै कोनो चीज के? वाला सब हाँ, तैने देखो छोड़ दही ना तुम तुम कर देना हम जिंदगी में वही घर में नहीं जेबै त नहीं जेबै। हां नहीं बेटा, बुढ़िया के मार ठाउ सरका देने दे। नहीं हो बाबू। मार के मार ना पहिले मार। नहीं हो, एकरा हम कोट से फड़िए। मार ना तोड़ दै छै। छोड़ब नहीं यहाँ के। नहीं हो। देख लेबै। की बा तू हमरा ढौ कपार भाग भाग ना भाग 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 कपार पर मार के कपार पर तू हमरा गाड़ के दले वो हल्ला कते वाला बात भऽ जायत। कपार पर कपार पर कपार पर हम तऽ फरिया लेबै। तू हमरा छोड़बै ना। फरिया लेबै बाबू, छोड़े के नहीं है। छोड़बै केना रे? हम करबो। मार गे, छोड़ दे गे गे, कत जेबे गे? थाकि गेली हम। कपार पर तऽ मारबे नहीं केले, कपार पर तऽ मारबे मारबे नहीं केले। जे जिंदा रह नहीं जिंदा रहते आ नहीं बिदागरी करबाबा जे अइतै। कपार पर मारे छले से ओकर बेटा जैसे बीचे में चलि जाए आ दुनू बगल से छिटक जाए। छोड़ दही, जाय दही। की बात है? ओहि घर में तऽ कतबो कुछ भऽ जाए जिंदगी में ना हम जेबै, जिंदगी में नहीं। भले के खातिर जे करऽ पड़े। हाँ। केस फौजदारी होता है कऽ लेबै, फरिया लेबै, लेकिन ओहि घर में हम जिंदगी में नहीं के जेबै। हम जा देबो, चल। हे बौआ, तोर साउस गेल रहो? गेला, हमर सासो गेला। हाँ। आ हमर कनियो गेला। निकला भुसका से निकला, जान बचा त लाखों रुपया आय बुझक तऽ हमरा मरल को बच्चे डाँड़िए पर बैठे अखन तक कचैत रहलियै। डाँड़ पर लगला? हूँ, की कही। तोरा के कहने छला हमरा साउस के गरियाबै के लेल? हाँ, गाड़ि देलहक बुढ़िया के तब ने तोरा मारि बैठला, तब ने फट्ठा सब चलबै लगला हौ। अरे बौआ, तोरा उनटा सुनटा कहतो हाँ। तऽ हमरा बर्दाश्त हेतै से कह। आय तोरा हम जन्म देने छियौ। बाप के हाँ। बौआ, तू ने जन्म देने छह, मैं जन्म देने है हमरा बात से फेर बात। ककरा कभी बाबू से कह। तो तोरा कोई से नहीं ने भेलियो, मैं के कोई से भेलियो ने हो। हाँ, बातो जे बाजा त तितमा वाला बात बाजा। कथी तितमा वाला? इहो ने देखने थे सब जाना में आना होइत बहिन के। सही बात कहलक बाबू। हाँ, तू की सोच के आयल छला? तीनों पाल झाड़ के आयल छला से कहलक कि जब कुर्ता पैजामा पहिर के त ओतऽ दालि भात तरकारी दे आ एतऽ तऽ लाठिए से स्वागत केलक फट्ठे से टेम्पू पकड़ ले। हो रुका त रुका रुका, कहलिए बाबू बैसा। बौआ। एखना गाँव आब की हेतै? उ अपना सब सोच के की आयल छै से कह। अरे छोड़ा ना, पहिले घर पर चला तकर बाद कोनो बात विचारत कयल जेतै। ठीक छै तऽ। चलू यौ। फोफी देवी, अच्छा, पतिसँ अपने तलाक चाहै छियै? जी वकील जी। एहन की नौबत आबि गेल जे अहाँके पतिसँ तलाक लेबऽके जरूरत पड़ि गेल? बात एहन छै कि ओ हमरा पसंदे नहीं है रति, त्यां दुआरे। जब पसंद नहि अहाँके छथि ओ, तऽ अहाँके विवाह केना भेलै हुनकासँ? आओर एते साल, करीब अहाँ 5 सालसँ रहि रहल छी हुनका पर। जी। 5 साल एते लंबा समय केना अपने गुजारि देलियै जब अहाँके पसंद नहि छला तऽ? बात एहन रहे कि जब हमर शादी भेल रहे तऽ हमर उम्र छोटी रहे और बाबू जल्दबाजी में जाकर शादी ब्याह कर देलकै, तऽ हमरा ओते समझ नहीं रहे। लेकिन आब हमरा समझ आयल हन तऽ आब हम ओकरा साथ नहीं रह चाहे छी। अरे, कतबो अहाँ छोटी उम्र छलै हन, कम से कम अहाँ बालिग तऽ छलियै ने? नाबालिग तऽ अहाँ नहि हेबै। बालिके हेबै तबे जाकऽ अहाँके बाबूजी विवाह करेने हेता। आँय, आओर 5 साल अहाँ रहि बैस कऽ तब जाकऽ जे छै से अहाँ कहै छियै पतिसँ तलाक लेबाक अइ? ओहो 5 साल में चैन से नहीं रहलियै, सब दिन झगड़ा लड़ाई सब दिन होइत रहे, हमरा ओ देखियौ, पसंद नहीं। परिवार में जे छै से अक्सर कऽ अखन 99% परिवार में जे छै से ई चलिते रहै छै। एक जगह जतऽ बर्तन रहै छै ओनाहिते हड़बड़ाइ छै। लेकिन तलाक के मैटर बुझि रहल छियै अहाँ? तलाक केकरा कहै छै आ की बात छै हाँ, से? जे कि एक दूसरे से अलग भऽ जेबै तलाक भेला के बाद। हाँ, तऽ अहाँ जे एलियै हन कोर्ट में, ई जे एलियै हन अहाँ वकील के पास में, जे हमरा तलाक करा दिअ। कोर्ट कचहरीके मैटर एते जल्दी सुलभ नहि होइ छै, बुझलियै? इंसान गुजरि जाइ छै लेकिन केस चलिते रहै छै। ई श्रीमान जी के भेला? जी, ई हमर साथी छै। ओ ई साथी छथि? हाँ, हर काम में हमरा मदद करे छै। मतलब ई नैहर से छथिन अहाँके? हिनकर गांव कतऽ भेलै? नैहर के बगल में छै। अहाँके नैहरा के बगल के छथिन? जी। विवाह से पहिले हिनका जनै छियै? विवाह के पहिले से कि बाद से? जाने तो छलियै ओना विवाह के पहिले से, लेकिन ज्यादा मतलब बोलचाल। देखियौ, हिचकिचाउ नहि। देखियौ, डॉक्टर वकील एकरा सबके पासमे जे अगर अहाँ सही नहि बात बजबै तऽ फेर आगे ओ केना कदम उठेतै? ताहि दुआरे कोनो भी बात खुलि कऽ कहब। हमरा पासमे अहाँ झूठ बजबै, फेर केस जे छै से फेर आगे गड़बड़ा जायत। शादी के बाद से ज्यादा बातचीत छै। शादी के बाद से ज्यादा बातचीत छनि हिनकासँ? जी। मतलब अहाँके जब हुनकासँ विवाह भेल, ताहिसँ पहिलेसँ हिनका साथ सम्बन्ध यऽ? सम्बन्ध? अरे, मतलब की बात कर वकील जी अपने? अरे, हमरा कहक मतलब नहि बुझलियै। हमसब तऽ राति दिन इएह खेला बेला करै छियै, नहि देखै छियै? ई पूरा फाइल भरल छै। एक बियाहल औरत कि एगो मर्द के साथ साथी, एगो बियाहल औरत के एगो मर्द केना साथी रहि सकैया? किया नहि रहि सकैया? अच्छा, मानि लिअ साथिये स्कूल छै। सबमे साथी रहै छै कि नहि? हाँ, कॉलेज में हाँ। साथी रहै छै कि नहि रहै छै? स्कूल के दिन अलग दिन होइ छै। जब व्यस्क भऽ जाइ छै एक लड़का लड़की, एक मर्द औरत, ताहिके बाद ओकर जीवन अलग भऽ जाइ छै। अहाँके विवाहके बाद अहाँ पारिवारिक दाम्पत्य जीवनमे गेलियै, ओहिके बाद साथी, ई बॉयफ्रेंड, दोस्त, ई सब कनि बीचमे जे छै पॉइंट बनि जाइ छै। ई सब पर नहि बुझलियै? देखियौ वकील जी, अहाँ अपन मैटर से मतलब राखू। अहाँ तलाक के अथी शुरू करू। ठीक छै, हम तलाकके जे छै से पेपर शुरू करबै। 2 मिनट लए अहाँ एबै साइडमे? की बात छै? किछु बात छै, अपनेसँ पर्सनल बतियेबै हम। श्रीमान जी, अपने चैम्बर में बैसू। जी। हम 2 मिनट अबै छी। आउ मैडम, आउ तऽ। देखू मैडम, साइडमे अहाँके हम एहि दुआरे बजेलहुँ हन कि अखनो अहाँ हमरा खोलि कऽ कहू कि अहाँ दुनू आदमीके आपसी सम्बन्ध रिश्ता केना बिगड़ल। दोसर बात, जे व्यक्ति अहाँके साथमे एला हन, हिनका साथ अपनेके की रिलेशनशिप अइ? कहलो तऽ बस साथी छै। साथी। इएह साथीके कारण हमरा लगैए कि अहाँके परिवार टूटल हन। जखने एगो पारिवारिक मर्द हो या औरत हो, ओकरा जीवनमे दोसर साथी एनाइ शुरू होइ छै, तखने घर बिगड़ऽ लगै छै, आपसमे रिश्ता बिगड़ऽ लगै छै। अच्छा, जाहि साथी पर मे अहाँके भरोसा यऽ, जाहि दोस्त पर मे अहाँके भरोसा यऽ, जेकर सपना अपने देख रहल हेबै मने मनमे कि ओकरासँ तलाक लऽ कऽ हम एकरा साथे जिंदगी भरि रहब, ओ की करै छथि? फिलहाल अखन तऽ पढ़ाइ खतम भेलै हन, अखन कुछो नहि करै छै कुछो। यानी कमाइ खटाइ नहि छथि? अखन नहि। आब ई कहू कि जे व्यक्तिके अखन पढ़ाइ खतम भेलै हन, 2 गो रुपया कमाइ खटाइ नहि छै, ओ आदमी अहाँके कते दूर जीवनमे लऽ जायत? आँय, जे अखन अपने पैर पर नहि खड़ा छै, ओ अहाँके केना जिंदगी भरि रखत? अरे, भला हो बुरा हो, जेहन भी छलै अहाँके माय बाबूजी, जे भी अहाँके विवाह कऽ देलखिन, जतबे जएह कद काठी छलै हन, हमर कहनाम ओकरे साथे अहाँ रहितू तऽ बढ़िआँ रहितै। देखो, ज्यादा एडवाइस हमरा नहीं दू और हमर पर्सनल मैटर में इंटरफेयर करे के कोनो जरूरत नहीं छै। अरे, हम अहाँ अपन काज से मतलब राखो, जे फीस बने वो फीस लिअ। अरे, हम अहाँके कहाँ इंटरफेयर कऽ रहल छी? कोनो बात नहि, अगर अहाँ चाहै छी कि एकरे साथमे रहब आ हुनकासँ तलाक चाही, तऽ कोनो बात नहि, हम एगो लास्ट कोशिश कऽ कऽ देखै छी। जेनाहिते अहाँके सारा बात जानलहुँ हन, तेनाहिते हम देखै छियै कि चुनो लालके आखिर की मैटर छै, हुनको एहि बारेमे की कहनाम छै। एक बेर हम हुनको घर जाकऽ देखऽ चाहब। दिल के दर्दिया केकरा कहिए हो बाबू, दिल के दर्दिया केकरा कहिए हो बाबू, मन होइया जहर माहुर खाके मर जाबू। 16 बरसा में सब्जी जोड़े छलो या ने? जरै छै तऽ हम छियै सब ने। गाउन गाबै छै, अंगना दर जेते गाबै छै। तू मसाला पीस। 16 बरसा में केला तू गबनामा, सुना भेलैया बयंगनामा हो बाबू। कोना दिन कटियै के करा से कहियै अब नहीं लागैया मोर मन माह बाबू मन नहीं लागैया। मौगी तेहन जवाब देलक ठोकल, घड़ी घड़ी उएह याद आबैत रहैया, घड़ी घड़ी इएह। ओ भाई, ओकर भूलि जाओ ने रे। तू आदमी छै, खाना बनबै छी ना आ खाइ छी, ओकर की टेंशन लै छै? भऽ गेलै तरकारी, उतारि दियै? हाँ, उतारि दी ने। ठीक है। ई फटफटिया में ककर आवाज एलै हौ? के एलै फटफटिया से? के छी? के अपने? हम वकील साहब भेलहुँ। चुनालाल जी अपने भेलियै ने? जी सर। अच्छा, अहीं अहीं ओतऽ एलहुँ हन किछु काजसँ। कुर्सी लगा बाबू। की काज सर, की काज? अहाँके परिवार आयल छलखिन हमर चैम्बरमे। अच्छा। कोर्टमे आयल छलाह हन, तऽ अपनेके परिवारसँ जे छै से बात भेल हमरा, बुझलियै? हाँ। अहाँके परिवार अहाँसँ तलाक चाहै छथिन। तलाक? बाबू, वकील साहब की कहि रहल छै तलाक दऽ? वकील साहब, की कहि रहल या ओ पार्टी? से देख लिअ ने। अहाँके विश्वास नहि होइए तऽ ई पेपर पढ़ियौ, पढ़ियौ, ई एहिमे सब लिखल छै। बाबू, ई की देख रहल छियै हम? ई की देख रहल छियै? ई तोरा कहि रहल छौ तलाक दै ले। ओ हमरा से तलाक लै लए चाहै छै? हाँ। देखियौ वकील साहब, अयो ई आब हिंदुओ में होय लगलै तलाक वाला बात? की करबै सरकार, आब तऽ देखै छियै जे छै से बनबे नहि करै छै केकरो केकरोसँ। आँय, आब तऽ सब किछु जे छै से खतम भेल जा रहल छै। लोक बियाह किया करै छै समझे नहि अबैया। आँय, बियाह होइ नहि, बियाह होइ छै आ 6 महीनाके बाद देखै छियै तलाक पेपर तैयारी इम्हर करनाइ शुरू कऽ दै छै। हम अपना बेर बहुत समझाबऽके कोशिश केलियै कि अहाँके परिवार बसि जाय, रिश्ता नहि टूटय, लेकिन आब हुनका दिमागमे की छै पता नहि। हम चाहलहुँ जे एक बेर अहूँ सबसँ ई पूछी जे आखिर मैटर की छै, आखिर की बात छै जे अहाँ दुनूके परिवार अलग भऽ रहल यऽ, अहाँ दुनूके रिश्ता बिगड़ि रहल यऽ। अरे की मैटर रहते वकील साहब? अरे हम तऽ अंदरे अंदरे घटै से छी, दुनू बाप ते मरे नहि छी, सब दशा होइया हमरा सबके। तऽ की बताबू, ई चौबीसो घंटा खाली मोबाइल पर लागल रहत, फुसुर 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 फुसुर, रातिओ के बतियाइत रहत, सुतलो में बतियाइत रहत। आँय, अहें कहियो तऽ आ कखनो जे पूछब जे केकरा से बतियाइ छियै तऽ कहै माय से बतियाइ छी। नैरा में जे केओ का ने भाई है ने भौजाई है, एगो माय है, माय से कते घंटा बतैतियै, जे कि माय ते ककरो से नहि बतियाइ छै, एगो छौड़ा छै ओकरा से बतियाइत रहै छै हर हमेशा। अच्छा, तऽ स्वाइत हम कही जे ई साथिये के कारण ई खेल बिगड़ले हन। अच्छा। आ कोनो बात कहै छलियै वकील साहेब तऽ की बताबू, हमरा से लड़ाइ झगड़ा कऽ लै छलै आ सोझे उठि खड़ा होइ छलै, विदा भऽ जाइ छलै, नैहरा चलि जाइ छलै। हैं? तऽ आ हुनकर ओकर माइयो नहि समझाबै छलै। हुनकर मम्मी के नहि कहलियै, हुनकर माताजी के नहि कहलियै अहाँ जे एना एना बात अहाँके बेटी एना एना हमरा जे छै से? यौ, ओकरा मायके तऽ हम कहैत कहैत थाकि गेलहुँ। ओकर माय तऽ आओर चसकेने छै, मन बढ़ा कऽ राखि देने छै बेटीके। ओतबे नहि वकील साहब, की बताबू अहाँके, दुनू बापके मिलके गेल छलहुँ बिदागरी कराबै लए, से बिदागरी नहि केलक। ओकर माय फट्ठा लऽ कऽ उठल हम दुनू बाप के मारै लए। आँय, हमरा बाबूके दू फट्ठा मारि बैठल। आब अहें सब कहियौ तऽ। एहन बात छै नहि तऽ अहाँ की चाहै छियै? अहाँ सब चाहै छियै हुनका साथे रही कि अहूँ सब तलाक दऽ कऽ खत्म करबै रिश्ताके? की चाहै छियै अपने सब? ओहि हिसाबसँ फेर आगे काज हेतै। नहि, हम केस लड़बै, लड़बै केस, चाहे जतऽ तक हेतै लड़बै हम केस। की देखू। बाबू? केस लड़बै ने केना रे? कथी के कमी छौ रे? देखियौ। एगो बोर्डिंग बेच देबै, एगो ट्रैक्टर सब बेच देबै रे, कथी के 7 कट्ठा जमीनो बेच देबै, कथी के अपना कमी? देखियौ झूनालाल बाबू, दुनू बापते छी अखन मौजूद। कोर्ट कचहरी के जे छै से चक्कर बड खराब होइ छै। हम ने चाहै छी कि दुनू परिवार कोर्ट कचहरी में दौड़ैत रहू। इंसान चलि जाइ छै, केस चलिते रहि जाइ छै। हम चाहब कि घर के मैटर घर में सुलभ भऽ जायत तऽ बढ़िआँ रहत, आ ई मैटर जे घरसँ बाहर जायत तऽ फेर बुझै छियै विस्तार भऽ जायत। वकील साहब, हम बहुते कोशिश केलिए हन कि अपन घर के मैटर घरे में राखि ली, कोनो तरह के हो हल्ला नहीं हुआ। अहाँ वकील छलहुँ ताहि दुआरे सबटा बात बताइए देलहुँ। हाँ, एहन दिन एहन राति छै हमरा साथे भऽ रहल छै। आब अहें सब कहियौ तऽ केना में एना परिवार बसतै, केना बसतै? देखू, मेन ओ बीचमे ओ लड़का छै, जे लड़काके चाहत एकरा मनमे जगल छै, जाहि कारणसँ अहाँसँ जे छै से हर हमेशा लड़ाइ झगड़ा होइत रहै छै, मोबाइल पर ओकरासँ बतियाइत रहै छै। ओहि लड़काके तऽ समझायल जेतै, बुझायल जेतै, ओहि लड़काके तऽ हटायल जेतै। मुदा हम चाहै छी कि एक बेर अहाँ सब आमने सामने होइयौ। उम्हरसँ हुनको बजबै छियै, अहूँ सब जाउ आओर सामने बैस कऽ बात बातचीत हेतै। नहि, हम किनो नहि जा सकै छी ओकरा। झुनालाल बाबू, उ भेलै कि नहि ओकरा लग हम जे गिरै ले बेटा भके हैं, लड़की वाला नहि गिरतै यौ कि हम जे गिरै ले, हमरा किया दोसर विवाह कऽ देबै हम अपना बेटा के। देखियौ, 10 गो बियाह केने नहि होइ छै। जे एगो बियाह भेलै हन उएह बियाहके पहिले जे छै से अहाँ सब निमाहू, बुझलियै? आ एहिमे गिरऽके बात की रहलै? एक दोसरसँ रिश्ता अगर जोड़ऽके लेल अगर कनि झुकैयो पड़ए तऽ ओहिमे की हर्ज छै? ओहो कनि झुकथिन, अहूँ कनि झुकबै, दुनू आदमी झुकि कऽ एक दोसरके साथ गलामे गला मिल लेबै, भऽ गेलै, परिवार चलैत रहतै। ओ हमरा चलैत देलक हन, लड़ि के फरिया लेब तऽ हमहूँ डिट्टो पावर लगेने छियै। देखियौ, लड़ि के ओकरा सवाल लड़ै के देबै बात जेलमे। नहि छै। लड़ै मे अहूँ के पाइ खर्चा हेतै, उम्हरो से पाइ खर्चा हेतै। ताहि लए अहाँ घबराउ नहि वकील साहेब, जे पाइ लगतै हम पाइ दै लए तैयार छी, अहाँ केस के आगे बढ़ाउ। अच्छा, तऽ हम ओहो देखबै जे अहाँ कते पाइ अहाँ जमा करबै आ ओ हाँ, कते हाँ, हाँ, ठीक, ठीक, जमा ठीक। करथिन। लेकिन एक बेर हमर बात मानू, एक बेर दुनू आदमी एक जगह इकट्ठा हो, की करबी बुझलियै? रे, की मनमे छौ? की करबहक, वकील साहेब कहै है एक बेर आमना सामना होइ लए। तऽ भऽ जेबही, ओहो ठीके कहै छौ ने? आँय, तऽ देखै छियै आमने सामने भऽ कऽ अगर एहि बातके एते रफा दफा करै लए चाहते तब मिल जेबै, आ नहि ओ सब आगे बढ़तै तऽ हमहूँ आगे बढ़ै लए। हँ, तोब नहि छोड़ैके छै, पाछा कखनो नहि हटबै। कहलहुँ जे लड़की के मम्मी अहीं भेलियै? हाँ। फोफी के मम्मी? जी। कहलहुँ अहाँ तऽ घर के गार्जियन छियै, तऽ अहाँके तऽ परिवार बसेबाक चाही, तऽ उजाड़ऽ वाला बात केना भऽ गेलै? आँय, जेना हम चुनालाल जी सँ बात केलहुँ हन, पता लागल हन कि अहाँ बेर बेर फोन कऽ कऽ बेटीके बजा लै छियै नैहरमे, राति दिन अहाँ बतियाइत रहै छियै बेटीसँ। अहाँ फोन करै छियै ओहि लेल दिक्कत नहि छै, लेकिन पता चलल कि राति कऽ सुतलो रहै छथिन चुनालाल जी तऽ बगलमे भरि भरि राति अहाँसँ बतियाइ छी। एहन कोन बात भऽ जाइए कि भरि राति भरि दिन अहाँ बतियाइते रहै छियै माय बेटी? आहा, ओ सबटा बात जे छै से झूठ बाजि रहल छनि वकील साहब। हम इएह कहलियनि जे हुनकर बात पर नहि जाथि। एक तऽ हमरा बेटीके ओहि घरमे बियाह कयलहुँ आइ रान मसो मास, आ जाकऽ जे छै से कहलहुँ जे केनाहु कऽ जोड़ी बन्धन लागि जेतै आ नीक जे छै से रहतै, लेकिन से तऽ नहि कहलकै जे अपन गलती जे केना हम की तरीकासँ हमरा बेटीके रखै छै, तऽ ताहि दुआरे हमरा जे छै अहाँके से ओहि बेटी घर के कोनो मारा पीट मारे पीटैया? कते सुंदर बेचारा जएह कमाइ छै उएह मे तऽ अहाँके लड़की के तऽ रखते या खुशी खुशी, कोनो दिक्कत तऽ नहि दैया, मारि पीट कोनो शोषण दमन करिते तब तलाक के मैटर बनै छै। याह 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 हैं? आब घर में जे छै से खाय लए आलू सोयाबीन के देलकै तरकारी ताहि लए तलाक बेतै, मोबाइल में बतियाइए अहाँके बेटी राति दिन ताहि लए जे छै से कहै छै तलाक लेबै, तऽ ई सब तऽ घरेलू छोटी छोटी बात भेलै। दाय के दाय, आब ई छोटी छोटी बात लऽ कऽ अहाँ सब कोर्ट तक पहुँच जाइ छियै। झूठ बात बाजै छै। कखन मोबाइल में हमर बेटी बात करै छै, कखनो होइ छै तऽ एक कल हमरा से बात कऽ लै छै। कहै छै पेट में खर नहि रहतै आ सींग में तेल लऽ कऽ रहतै, भरि दिना भूखले पेट कते दिना चलतै? आँय, इम्हर आउ, इम्हर आउ, कनि नजदीक इम्हर आउ। की कहलखिन? पीछा में देखियौ अहाँके लड़की के साथे जे बैसल छथिन, ओ लड़का जे बैसल जे छै, हाँ, ओ देखै के छी। ओ के छै? गे दाय, गे दाय, जहिया से हमर घरवाला मरल हन, गार्जियन के रूप में हटिया पेठिया से कोनो मुसीबत में बेर विपत में उ बेचारा लड़का हमर सबटा जे छै से खड़ा होइया। इम्हर आउ अहाँ, इम्हर आउ साइड में, इम्हर आउ, इम्हर आउ कात में। अहाँ कोन बेचारा कहि रहल छियै? आइ उएह लड़का के कारण अहाँके लड़की के परिवार टूटि रहल यऽ। हैं, अहाँके जमे लगैया कि रिश्तेदार लगैया कि के लगैया? किया रहते ओ लड़की के साथ में हर हमेशा? ओ देखियौ ओकरा साथ में एलै हन बैसै लए उठै लए। ओहि दिन हमरा पास में आयल छलै हन चैम्बर में, ओकर लड़की के दुल्हा ओतऽ बगल में बैसल छै, ओकरा दुल्हा के नीक लगतै कोइ तेसर लड़का के साथे में अहाँके बेटी रहतै? तऽ कहलहुँ वकील साहब, अहाँ जैसे आलतू फालतू घर के मैटर में नहीं हम रहू। आलतू फालतू नहि कहै छी, हमर कहनाम यऽ हम चाहै छी दुनू परिवार जुड़ि जाय। पैसा खर्चा करै लए चाहबै तऽ जर जमीन अहाँके बिक जायत तैयो जाकऽ मामला नहि सुलझ हैत, लेकिन हम चाहै छी जे दुनू परिवार जे छै से आरामसँ बैस जाय। पति पत्नी जेनाहिते रहै छलखिन, 5 सालसँ जीवन व्यतीत केलखिन, तेनाहिते आगे भी व्यतीत करथिन। गरीब छी अहाँ, हम नहि चाहै छी जे अहाँके जे छै से घर उजड़ि जाय, हम चाहै छी जे घर बसि जाय अहाँके लड़कीके। अहाँ अगर अच्छा मानि लिअ अहाँके लड़कीके अगर ओ तलाके दऽ देता, ओहिके बाद तऽ फेर विवाह करबै? करबै ने विवाह? करबै, लेकिन नीक घरमे करबै। नीक घरमे करबै, नीक घरमे ओनाहिते बियाह तऽ नहि हैत। फेर अहाँ 10 लाख 20 लाख रुपया खर्चा करबै, सब जर जमीन बिका जायत अहाँके। जमीनो बिक जेतै, हमर बेटी तऽ सुखी सँ रहतै। अरे, 10 गो बियाह करऽ के कोन जरूरत छै? एगो बियाह जे कऽ देलियै, जब ओ लड़का राखै लेल तैयार छै तऽ कोन जरूरत छै ओकरा ई? वकील साहब, ओते कहानी मैटर लऽ कऽ नहि चलथिन। हिनका कते पैसा चाही, ओते पैसा हिनका आउ, हम आउ देबै। चैम्बर मे। आ लेकिन जे छै से आउ, आउ, इम्हर आउ। बड अहाँ पाइ जे छै से खर्चा करै लए छै, पैसा खर्चा करबै अहाँ? हाँ। अच्छा। लेकिन पाइ हमरा खर्चा जे छै से हमर बेटी ओहि घर नहि जीती। पैसा खर्चा हेतै। कॉपी जी। नहीं रहना है आपको इनके साथ में? नहीं। हैं? नहीं रहे किया। आप लोग क्या कर रहे हैं? अरे, जब ओ जवाब दै है तऽ हमहूँ कहै छी तऽ जे ओकरा जाहिमे ओ खुश रहतै सएहमे हमहूँ छी। क्या करिएगा जो है सो आगे? फाइल अहाँ आगे बढ़ाउ। चलिए। आगे कोई बात बढ़ाओ। नहीं है। फाइल आगे बढ़ाएंगे। हाँ। इधर आइए आप एक मिनट, थोड़ा सा ये आपसे भी हम बात करें। इधर आइए। इनका से की बात करूं? अरे, हम बात कर रहे हैं ना, आप क्यों घबरा रही हैं? बात करने दीजिए। आप बीच में क्यों मैटर उठा रही अल्लाह हैं? आदमी छै तऽ हुनका से की अरे, हम करबै? बात कर रहे हैं ना, आप लोग क्यों घबरा रहे हैं? क्या नाम हुआ आपका? सकलदीप जी। सकलदीप जी, क्या करते हैं आप? पढ़ाई कर रहे थे सर अभी। पढ़ाई कर रहे हैं। कितना कमा लेते हैं आप? अभी तो नहीं कमाई कर रहे। अभी आप कमाई नहीं कर रहे हैं। जब ये बताइए कि जब अभी आप खुद दूसरों पर में निर्भर हैं, तो जिसको अपने साथ में आप रख रहे हैं, जिसको सपना दिखा रहे हैं ऊंचा ऊंचा, उसको कहाँ से रखिएगा? हम्म, काहे आप परिवार बर्बाद कर रहे हैं? पता है आपके कारण ही दूगो परिवार टूट रहा है, हैं? दूसरे के परिवार के बीच में काहे आप दरार बन रहे हैं? आप पढ़ाई लिखाई किए, कहीं अच्छे से जॉब का तलाश कीजिए, कहीं अच्छे जॉब जॉब खोजिए, हैं? और आप इसको साथ में लेके घूमते हैं, आप इसको साथ में लेके घूमते हैं, जिससे कि दोनों परिवार में खटास होता है, दोनों के परिवार में लड़ाई हो रहा है। लड़का अलग है, लड़की अलग है। 5 साल शादी का हो गया। अब 5 साल से दोनों का जो है सो कितना अच्छा रिलेशन था, लेकिन आप जब से आए हैं उसके ज़िंदगी में, तब से जो है सो उल्टा पुल्टा हो रहा है। क्या कहते हैं, इसको रखिएगा आप अपने साथ में? हम कैसे रखेंगे? हम शादीशुदा पहले से हैं। शादीशुदा हैं? जी। अरे भाई, आप पहले से शादीशुदा हैं, आए? और ये भी वकील जी। शादीशुदा। एक मिनट मैडम, एक मिनट बैठिए ना। काहे अरे, आप जो भी बात छटपटा- कर रहे हैं आप हमसे कीजिए अरे ना। रुकिए ना, रुकिए जाओ ना। तो सर। अरे, एक मिनट रुकिए ना। आप शादीशुदा हैं, आप कह रहे हैं अभी पढ़ाई ही खत्म हुआ है, तो आपके पत्नी को कौन खिलाता है? पिताजी। अब समझिए कि आपके पिताजी, अपने पिताजी के पैसा पर में आपका परिवार चल रहा है। जी। यानी अभी तक आप स्टैंड नहीं हुए हैं। जी नहीं। आप रुकिए। हैं? जब अभी आप स्टैंड नहीं हुए हैं, एक मिनट रुकिए, जब आप अभी स्टैंड नहीं हुए हैं, आपके पिताजी के पैसे से आपका परिवार चलता है, तो आप इसको कहाँ कहाँ से खिला पाइएगा? काहे सपना दिखाते हैं भाई? काहे दूसरे का परिवार बर्बाद कर रहे हैं आप? आप चुप रहिए, आ जाओ तो। सकल सूरत दिखा के काहे इसको जो है सो लोभा रहे हैं अहाँ आप? बैठू। चलो, अहाँके जे भी बात करे के हमरा से करू, हुनका से नहीं। और बात की करे के जे बात फाइनल छै, हमरा तलाक चाहिए तो तलाक चाहिए। में किया है के जिलेबी छै नहीं है। अरे, तलाक तलाक तलाक, लीजिए ना तलाक। हम भी तो करवा ही रहे हैं तलाक। काहे घबरा रहे हैं? थोड़ा सा आपको जो है सो सोचना चाहिए इस विषय पर में। किया? अरे, तलाक 2 मिनट में हो जाएगा। काहे घबरा रहे हैं? लेकिन हम चाह रहे हैं कि आप दोनों का परिवार बस जाए। हमरा नहीं बसावे के ये परिवार। अरे मैडम, जिस लड़का के चक्कर में आप, जिस लड़का के बारे में आप ख्वाब देख रही है ना, हाँ हाँ अब ज्यादा कुछ नहीं बोलू। अरे वो- अहाँ अपन काम करू, हमरा तलाक चाहिए तो तलाक अरे चाहिए। अरे आइ ओकरा कुछ अरे रहे। वो शादीशुदा है। कुछो रहे, हमरा जर फर्क नहीं खसै। पड़ैया। वकील से हमरा बुझाइया कि जे 10 लाख 12 लाख उ दऽ देलक हन कि हम 15 लाख रुपया देब, लेकिन हमरा बेटी के अरे तलाक वो चाही। लड़का जो है, जो जो उसका खाना खर्चा जो घर का चलता है, वो उसके पिताजी के पैसा से चलता है। वो आपको कहाँ से सुखी अरे रखेगा? कुछो रहे, अहाँ अपन काम करू ना। हमरा की होते नहीं होते हम देख लेबै। आइए। जाओ अहाँ। हाँ। आइए, कोई बात नहीं, आइए। कहानी बनेने छथिन। चलिए, फाइल तैयार है आप लोग का। लीजिए, इस पर साइन कीजिए, साइन कीजिए। साइन करेंगे। साइन कीजिए, साइन कीजिए, इसको साइन कीजिए इधर। बोले कि जो अथी इसमें क्या है? क्या? अभी जो है आपको फाइल जो है सो सारा अप्लाई करेंगे। 10,000 रुपये आपका जो है, 10,000, हाँ, 10,000 रुपये अभी जमा कर इसको फाइल। कोनो बात नहीं, 10,000 लगतै या 12,000। लाइए, आप भी 10,000 जमा कीजिए। लीजिए, इस पे साइन कीजिए, साइन कीजिए इस पे। लाइए पैसा। लिअ, लेकिन ओहि लए गम नहि छै, लेकिन हमर बेटी के जल्दी जे छै से तलाक के पेपर दिअ। दस जल्दी हजार करू। है ना? हाँ। चलिए, जाइए, आप लोग जाइए। पेपर हम तैयार करके हम जो है सो हम आप लोग को फोन कर लेंगे, मिल लेंगे। जाइए, जाइए, जाइए। आप लोग फ्री हैं बाबा, जाइए आप। क्या दिन के सर, समय मिलबे दै करब छियै? अहाँ हमरा ठीक से। ठीक है, हम फाइल तैयार कर रहे हैं, अप्लाई कर देते हैं इधर तलाक का पेपर। जाइए चलो। आप लोग जाइए। चला। जाइए, आप लोग भी जाइए। चल ना। चल। कॉन्ग्रेचुलेशन। आखिर आपने दो परिवार को बर्बाद कर ही दिया। अरे चलू, हिनका पाइ देने छै, अपन काम करथिन। कहानी बनेने छै, चल। इस लोगों को पैसा पे बहुत घमंड है, लेकिन इस लोग का अगर पूरा जड़ जमीन अगर नहीं बेचवा दिए ना तो हम भी साला वकालत छोड़ देंगे। ये मम्मी के आई ना, हिनका लग गया सबके खीर आ पूरी बना दी, बड़ा पसंद छै हिनका। जे किया ने बना देबै, जे रंग के कहबी, जे वैरायटी, सब वैरायटी हिनका बना के खुआ देबै। ठीक छै, पता छै अहाँके जदा जदा ओ कुशल करैया तऽ नहि बोलल करू, कियाकि ओकिल चाहैत रहै कि केना सब केना के पेट से बात लू, अगर कोनो एहन बात बाजि दे तऽ ओहिमे फंसा लू, से चाहैत रहै वकील। अहाँके कोनो बात जे अगर कहे तऽ अहाँ सीधे हमरा लग फेंक देल करू। किए सीधा कहिलो भाई, हम हल्ला आदमी है, हमसे काहे पूछते हैं? ठीक ठीक है ना? जी जी। वकील सब बड़ा चलाक होइत छै, सोचै केना के क्लाइंट के फंसा उलझा दू ताकि पैसा जानैत रहू। आँय भाई, जे तोरा मैटर देलियौ, अपन मैटर लऽ कऽ काम कर ना। तऽ झूठो के लम्बे फलम्बे ये कौन है वो कौन है पूछऽ लगैत रहै। जब पूछत ना अहाँ से, तऽ अहाँ के डायरेक्टर से फबी जी से बात कीजिए, ठीक? ठीक है। कखनो कोई जवाब नहीं दैके छै। ठीक। चलू। जहाँ मुर्गा न तहाँ पड़स नहि हैं। ओ मौगी की सोचलकै, एकरा तलाक दऽ देबै तऽ ई सब भूखे मरि जेतै दुनू बाप। ए, भूखे मरि जाइ छै। अपना के लूरि नहि छै सब चीज बनबै के। प्रेम से ये दाल भात भुजिया बनेलहुँ, खा रहल छी दुनू बाप के। ककरो खुशामद करे ला देबै हो बाबू, खुशामद। कोनो खुशामद करे के नहि छौ। आ, केना सुन्दर बनेला हन। ए, खाय में बड़ी एकदम बढ़िया लागल। नीक लगे है ना? हाँ। हाँ हाँ। खा लीजिए, खा लीजिए, आप लोग भरपेट खा लीजिए। ओ सर। हाँ हाँ। चलिए। भरपेट खाना खा लीजिए आप लोग, क्योंकि अब आगे से आप लोग जेल का खिचड़ी खाएंगे आप। सर, की भेलै से? जो आपको खाना है भरपेट खा लीजिए, क्योंकि आज के बाद तो आपका आप लोग को लग रहा है कि कल से, हाँ, कल से कहीं जेल का खिचड़ी ना खाना पड़े। है, की बाजै छै सर? जेल के खिचड़ी क्या खाया जेबै? अरे, आप लोग के ऊपर में जो है देख रहे हैं, तीन तीन चार चार को केस कर दिया है दोनों के ऊपर में, वो लड़की वाला जो है सो। तीन तीन चार चार? हाँ, ये जो है सो इनका नाम दे दिया, बलात्कार में फंसाया है, जो बोला पुतोह के साथ हैया रे। बलात्कार। बौआ रे। अरे तोरी, हमर बाबू के बलात्कार केस में बलात्कार केस में इसका नाम धर दिया है। आपका दिया है जो आप शोषण दमन करते थे, मारपीट करते थे, अथी खा पी के आते थे, सो बुरा तरह से आप दोनों फंस गए। यहाँ कुर्सी जब्ती आपका हो जाएगा जो है। बहुत बुरा चक्कर में है भाई साहब। बुझक बाबू हो, हाँ? तोरा बलात्कार केस में फंसा देलक, हमरा मारि पीट वाला में फंसा देलक। आँय, बुझक तऽ आइ तनिक हम ओहि मौगी के थोपियो मारलियै, एते तक कि अपने दुनू बापूत के मारलकै घिंगारि घिंगारि के। ओ ओकरा गाँव गेल छलियै तऽ आइ तक हम ककरो बलात्कार केने ने हेबै। अरे से छोड़िए हमरा ना, आपने नहीं किया लेकिन आपका नाम चला गया ना थाना में। पुलिस आएगा कहीं रात में, सर। उठा के लेना जाए आप लोग को। यौ, अहाँ देखियौ तऽ ई हमर बूढ़ बाप ई बलात्कार करे वाला छै। अरे भाई, ये हम थोड़े कर रहे हैं, पेपर कर रहा है। हम थाना से पेपर निकलवाए हैं, एफ पेपर आपको जो हम एफ पेपर है यहाँ आपके दोनों के ऊपर में जो थाना से। तऽ ई केना मामला शांत हेतै? हाई कोर्ट से जो है बेल कराना होगा। हाई कोर्ट से? हाई कोर्ट से बेल कराना होगा। नहीं, ये नहीं होगा तो 1 लाख रुपए का व्यवस्था कीजिए। 1 लाख? हाँ, 1 लाख रुपया व्यवस्था कीजिए। हाई कोर्ट से ऊपर से बेल लेंगे ना, नहीं तो दोनों को उठा लेगा रात बिरात। एक बार पुलिस ले जाएगा धर के, पता है इसको जो मारेगा तो ये बचेगा भी नहीं, धर के थूर देगा आपको जो है सो थाना में धर के इतना जो है से। कन नीचा उतरा, नीचा उतरा। जल्दी कीजिए। एक जल्दी मिनट, सर। कीजिए, हाई कोर्ट से यहाँ नहीं, मामला फरियाएगा इसे नीचे। आई हो, ई तऽ बड़का फसान में फंसा देलका ई तऽ मौगी। केना ने फंसा देलको बड़का फसान में, हँ? बुझक हो, जेहो बात ने सोचने छलहुँ ओहो बात ई तऽ कऽ देलकै। हँ, बुझक। आब कतऽसँ व्यवस्था करबी एते रुपैआ? 1 लाख के डिमांड कर रहल है, 1 लाख रुपैआ देबाक तक भी ई केस शांत हेतौ। तभे जानो बचतू, नहीं तो ओना जान नहीं बचतू। के समझ में नहीं आबै है बाबू। अपनो सब लेकिन पाछा नहीं हटे के। एना कर। की कहने? ई घेरारी बेच दहक आ केस लड़ा, उनटे ठोक दे के कन केस, उनटे ओकरे ऊपर ठोक दे कन केस। तऽ एके गो प्याज ओकरा बेचबीही तऽ रहबीही फेर कतऽ, से कह। अरे कतऽ रहबै? कतौ भीख दुख मांगि के दुनू बाप बेटा रहि जेबै, कतौ रहि जेबै। क्या करिएगा? ऊपर से बेल करवाए कि आप लोग को जो है ले जाएगा थाना पुलिस सर, उठा के दो? नहीं सर। सर, बेल करवा दी। आप लोग तो बोल रहे थे कि जे ये केस लड़ेंगे, वो लड़ेंगे, ये बेचेंगे, वो बेचेंगे। बेचिए ना आप, सब कुछ बिकेगा ही ना। आप लोग का काहे घबरा रहे हैं? बेचबै ना। हैं? बेचबै हमरा तऽ। घरारी? देखियौ, गरीब दुखिया छी, हमरा तऽ जमीन जथा कतौ है नहि। हाँ, हाँ। ई घेरारी आ जे घेरारी पर रहै छलहुँ। चलिए, घरारी बेच ई दीजिए। हाँ, घेरारी बेचबै। देखिए, अभी जो है सो वो कोसी बेल्ट में जो है सो बाढ़ आया है वहाँ पर में जो है पन्नी मिल रहा है, काला पन्नी हम दिला देंगे मुखिया से। और आप लोग जो है सो तंबू गाड़ के बांध पर में जो है बाढ़ पीड़ित सब रहता है, वहाँ पर में दोनों आदमी रहना शुरू कर दीजिए, ठीक है। केस लड़ने वाले का यही हाल होता है। और उसके बाद जाके आपको जो है बाढ़ पीड़ित वाला राहत वो उसमें जो अनाज सब देगा, सो अनाज सब जो है सो आप लोग को मिलेगा, वहीं पे खाइएगा दोनों बाप बेटा। कब तक जो है भेज रहे हैं? शाम तक भेजवा रहे हैं कि थाना आके उठा के ले जाएगा आप लोग को? सर, सर शाम तक के मोहलत दिया अहाँ। चलिए शाम तक जो है भेजिए, चैम्बर में लेके आइए, 1 लाख रुपया अटैची लेके आइए। चलिए ठीक है, ठीक है, राम राम, चलते हैं, हाँ, बाय बाय। हे भगवान, की कह देलक, कोन फसान में फंसा देलक कि सब मौगी चीज तू केले बर्बादी। हैं? बर्बादी हम केले कि बर्बादी ऊ केलक हन? हैं? तू ने केली बर्बाद रे रगड़। हैं? कन्नी कन्नी लाबै हाथ लगाबै छलियै। अरे हम की जाने गेलियै ओकरा साथ लड़ाई झगड़ा करबै तऽ एते बड़का बात बढ़ि जेतै। हैं? एते बजे तोरा जते खर्च केस में करी तते से नीक भइके तो बढ़िया घर में शादी देखा। कर दितु रे। थाना पुलिस घर पर आबै ओहिसँ पहिले एहि केसके एते जाके शान्त करे पड़तौ, ताहिके लेल ई घेराही बेचे पड़तौ। चल देखै छियै, आब तऽ ई ओहनो नहि घटे। चल देखै छियै, ककरो भजियाबै छियै। चल ने तो मुंशी आरके पकड़ै छी, हेतै घेरारी जे लैवला रहतै तकरा हाथे बेच देब की चटपट में बेचबी तऽ दाम देतौ तोरा से कह। अरे जे जना देतै ओ आँय? हम हटा देबै ई घेरारी। ठीक छै, चल। कम से कम शान्त तऽ कऽ देबै केसके। हुनकर बात कटलियै साइ बीच रास्ता मे भटकि रहल छै, घर दुआर छोड़ि कऽ सब जा रहल छी। गोर लगै छी वकील साहेब। बुझियौ हम अहीं ओतऽ जाइ छलहुँ हन आओर अहाँ इम्हर जा रहल छी, कहाँ मोटा चोटा लऽ कऽ दुनू माय बेटी चललहुँ? हमरा ओतऽ हम आब आउ आउ, जाकऽ की बैसू करबै? बैसू बैसू। बुझहक हम अहाँ ओतऽ चललहुँ आओर अहाँ सब जे छै से एतऽसँ ई कतऽ भागि रहल छियै, पड़ा रहल छियै सब माय बेटी सब? की कहियन वकील साहेब, जै लड़का दऽ हम सपना देखै छलियै जे हमरा बेटीके जिंदगी भरि रखतै आ सुखी सुखीसँ रखतै, से लड़का ही छोड़ि कऽ चलि गेलै। आब कहूँ के नहि रहलै हमर बेटी, नहि हम रहलियै। अहाँके तऽ उएह दिन कहने छलहुँ हम जे अहाँके लड़कीके लड़काके साथमे कोनो ने कोनो चक्कर यऽ, लेकिन अहाँ की कहलियै जे काजसँ काज मतलब राखू। हम कहलियै ठीक छै भाई, अगलाके जब खुशी छै, जब अगला चाहै छै कि हमर परि हमर बेटी पहिलुका घरवला छोड़ि कऽ आओर एकरा साथे जिंदगी बिताबे, तऽ हमरा कोन एतराज यऽ। अपन बेटीके घर अहीं बर्बाद केलियै। अहाँ अगर अहाँ चाहतियै तऽ एकर घर कहियो नहि उजड़तै। पता यऽ माता पिता घरके मुखिया होइ छै आओर ओकर कर्तव्य बनै छै कि बाल बच्चा अगर गलत रास्ता पर जाय तऽ ओकरा समझा बुझा कऽ सही रास्ता पर आबै। लेकिन अहाँ सनके माय जे अपना बेटीके बढ़ावा देलकै, जे चाबासी देलकै, आ उएह बेटी गलत पर गलत कदम उठाबै चलि गेलै। जहिया पहिला दिन ई ससुरारि छोड़ि कऽ आओर अहाँ ओतऽ आयल, तहिये दिन एकरा थप्पड़ मारि कऽ अहाँ बैला दैतियै, आ तहिये ओतऽ ससुरारिमे रहनाइ शुरू करिते ई, आ फेर दोबारा अहाँ ओतऽ कहियो नहि अइते। लेकिन सही अहाँ की कहै छी केलियै? वकील साहब। अहाँ की केलियै? अहाँ चबासी देलियै। गई पहुनमा तोरा बात कहलको, पैर छोड़ू, अहाँ सीधा ठाढ़ रहू। गई पहुनमा जे छै से तोरा बात कहलको, कोनो बात नहि, तू चलि आ एतऽ। गई पहुनमा तोरा जे छै से एना एना दबारलक हन, तू चलि आ एतऽ। बेटीके मोन चसकाबैत चसकाबैत एकर घर उजाड़ि कऽ अहाँ अपना पास रखलियै। जब एकर पहला पतिके साया एकरा परसँ छुटलै, ई सोचलकै जे आब हमर जीवन साथी चाही, आओर ई ओहि लड़कासँ प्यार केलकै जे लड़का पहिलेसँ शादीशुदा छलै हन। ओहि लड़कासँ प्यार केलकै कि जे अपना पैर पर भी नहि खड़ा छलै, दूगो दू वक्तके रोटी खाइके मोहताज छलै, जे अपना बाप मायके पाइ परमे पलै बढ़ै छलै, तकरा साथे ई प्यार मोहब्बत केलकै। आओर आखिरकार की हेतै, ओ लड़का बीच सफरमे छोड़ि कऽ एकरा चलि गेलै, आओर आब जाकऽ अहाँ सबके पास कोनो रास्ता नहि बचल। जहिया ई केस शुरू भेलै तहियो भी अहाँके कहलहुँ कि कोर्ट कचहरीके चक्कर छोड़ू। अरे फीस लै खातिर वकील सब बहुत तरहके बात पढ़बै छै कि चलू भाई एना से एना दियौ, एना नहि एना करा देब, लेकिन हम अहाँके कहलहुँ नहि, अहाँ कोर्ट कचहरीके चक्कर छोड़ू आओर दुनू परिवार जे छै, दुनू गोटे पति पत्नी जे छै से आपसी जे छै से बात विचार कऽ कऽ सम्बन्धके बना कऽ रखू, रिश्ताके कायम रखू। लेकिन कहलियै नहि, कोर्टेसँ फरियाब लिअ। कोर्टके चक्करमे, कोर्टके चक्करमे लागल जहन पाइ कौड़ी सब नशा उतरि गेल, सब गर्मी उतरि गेल अहाँ सबके। सही कहै छियै वकील साहब, बेटीके जिंदगी हमरे वजहसँ खराब भेलै आओर हमही बर्बाद कऽ देलियै एगो माय बाप रहै छै जे बेटीके घर बसाबै छै आओर जिन्दगी बनाबै छै लेकिन पता नहि हमरा माथामे की रहै जे कोइ समझाथिन ने केकरो बात नहि मानिए एतऽ तक अहाँ समझेलियै नहि नहि, आब समझे के बात कहाँ छै? समझो, समझाबऽ कहै छै कि जे अब पछताए होत क्या जब चिड़िया चुग गई खेत। आब तऽ बात बहुत देर भऽ गेलै, फाइल बहुत आगाँ बढ़ि गेल हन, आब समझऽ के बात नहि छै। वकील साहब, आहा हा, एलहुँ। अहाँ अपने एतऽ सब। छियै? एलहुँ। अहाँके चेम्बर पर गेल छलहुँ सर, लेकिन पता लगल कि अहाँ एम्हर एलियै तऽ हम हाँ, हाँ। दौड़ल दौड़ल एलहुँ हन। अखन एते बढ़िया फाइल छै हमरा पास में, एहन केस आयल छै, एकरा छोड़ के चेम्बर में हम केना बैसिए? या पाइ लऽ के अनलहुँ, जमीन बेच कऽ अनलियै हन? हँ, 70,000 या 70,000। घरारी बेच देलियै? हँ, बेच देलियै। कते अइ? 70,000 रुपैआ। 70,000, 70,000 में घरारी बेच देलियै यौ? की करिए, बेल करबाबै के या ना। ओ बेल करबा दिया या बाबा। देख लियौ, अहूँके घरारी बिकेल आ इम्हरो एगो पार्टी के घरारी बिका गेलै 70,000 में, या 5 लाख 10 लाख के घरारी बेच कऽ चलि एलै हन। आब कहियौ, एहि केससँ की फायदा मिलल बेटीके? तऽ अहाँ बियाह कहिया कऽ रहल छी? आँय वकील साहब, कहलियै बड़का घरमे बेटीके बियाह करबै, कहिया करबै? आब हमरा बेटीके बियाह नहि करैके छै। आब तऽ सड़क पर चलै लायक नहि छै। आब तऽ यहाँ हाथ जोड़ि कऽ कहै छी जे केनाहु कऽ ई केसके सोलहनामा कऽ कऽ आओर वापस अखन हमर हाथ वएह जोड़ि कऽ जमा। जे कहै छियै केस के सोलहनामा करै लए चाहै छियै, ई बात तऽ पहिलो भऽ सकै छलै हन। इहो परिवार हैया रोड पर आबि गेलै, अहूँ आबि गेलियै रोड पर। जे केलहुँ से ठीक नहि केलहुँ अहाँ, ठीक नहि केलहुँ। अहाँके भगवान नीक नहि करत। अखनो ताऊ यऽ दुनू माय बेटी के। आँय? आब कथी बेचबै यौ सरकार? आब कोन केस लड़बै? अखनो ताऊ नहि गेल हन। लड़बै केस आगे अहाँ सब? नहि लड़बै वकील साहब, रफा दफा कऽ कऽ केस के। नहि लड़बै अगर केस तऽ जे छै से आगे से आगे जाउ, दुनू प्राणी आउ आ दुनू प्राणी मिलू, बाकी हम हैंडल करै छियै केस के। दुनू प्राणी आउ। एकरा से हम मिले ला जेबै? जे हमरा बाप के बलात्कार के केस में फंसा देलक, ओकरा से हम मिले ला जायब? कोई अहाँ के बाप के बलात्कार केस में नहीं फंसेलक हन, ई सारा हमरे चाल छलै हन। अहाँ के चाल? हाँ। अरो बा। हमरा हमही अहाँ दुनू के पहिले कतबो समझेलहुँ, लेकिन हमर बात अहाँ सब नहीं समझलिए। अखन तक तऽ अहाँ सबके फाइलो अप्लाई नहीं भेल हन, तऽ ई बलात्कार केस के बाते बाते अलग छै। हिनको भी पाइ हमरा चैम्बर में राखल छै और अहूँ के पाइ चैम्बर में राखल यऽ। हम सिर्फ अहाँ सबके आँखि खोले खातिर ई पाइ रुपैआ लेलहुँ और ई अहाँके घरारी बेचा कऽ ई पैसा मंगबेलहुँ, ताकि अहाँ सबके पता लगे कि केस की होइ छै। देखियौ, भगवान करे कोर्ट कचहरी हॉस्पिटल के चक्कर दुश्मनों के नहीं लगाबे, नहीं तऽ जकरा चक्कर लगा लागि जाइ छै ने, ओकर सब किछु बिका जाइ छै, तैयो पूर्ति नहि होइ छै। लिअ पाइ पकड़ू, और अहूँ सब जे छै से अपन पाइ जे छै से लऽ जायब। जते पाइ अहाँ सब देलियै हन, सबटा पाइ हमरा ओतऽ राखल यऽ। बहुत बहुत। और तब जाकऽ ई केस खतम हैत जबकि दुनू मिल जेथिन। आउ, दुनू गोटे मिलू, सामने आउ। सारा गिला सिकवा खतम कऽ कऽ दुनू परिवार मिल लिअ। आबि जाउ, जाउ, नजदीक जाउ दुनू आदमी। देखू, जे भी हमरा से बात भेलै हन, ओहि बातके बिसरि के अब चलू अपना घर, चलू अपना घर। अहाँके बिना हमर घर सुना लागैया, एगो घरनी के बिना घर सुना लागि रहल यऽ। देखियौ, पति पत्नी एगो गाड़ी के दूगो पहिया के तरह छै। जेनाहिते गाड़ी के गाड़ी एगो पहिया पर नहि चलि सकैया, ओनाहिते जीवन अकेला कखनो नहि बीतै छै। सही। अहूँ हिनका छोड़ि कऽ छोड़ि देलियै, इहो अहाँके छोड़ि देलखिन, आओर दुनू आदमीके जीवनमे कते उतार चढ़ाव भऽ गेलै। ताहि दुआरे सारा गिला सिकवा मेटा कऽ आओर आब हिनकासँ गला मिलू आओर दुनू आदमी जाकऽ जीवन व्यतीत करू। लऽ जाउ हिनका। चलू। लऽ जाउ, एक बेर कनि गला मिल लियौ, ताकि हमरो सबके बुझेतै जे गिला सिकवा खत्म भऽ गेलै। कनि ताली बजा देबै सब आदमी। भगवान करे कि एनाहिते परिवार मिलैत रहै। वाह, चलू, बहुत बढ़िआँ। बहुत बड़ा जे छै से हम अहाँसँ भूल केलहुँ आओर बेज्जती केलहुँ। एक बेटी वालीके एना नहि करबाक चाही, से हम आइ केलहुँ। हम अहाँ आउ, समधि मिलान कऽ लिअ। हे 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 हे, माफ की अथी करै छी? माफ तऽ कहिए देलहुँ। आउ, दुनू आदमी गला मिल कते लिअ। तार में उड़ल छलियै से गला मिल लिअ। वाह, ताली बजा दियौ कनि। वाह, बहुत सुंदर। जाउ, जाउ, अपने सब जाउ। चला बाबू। अहूँ जाउ, अपन घर जाउ अहूँ। देख लेलियै दर्शक बंधु, अखनो गाँव घरमे एहि तरहके बहुत सारा केस देखऽके मिलै छै, लेकिन एना नहि हेबाक चाही। घरमे जखन रहै छै पति पत्नी तऽ बहुत सारा बात होइ छै, लेकिन अगर एक आदमी बजै तऽ दोसर आदमीके बातके बर्दाश्त करैके क्षमता हेबाक चाही। लेकिन जब दुनू आदमी एके रङ्गके मिल जाइ छै, ओतहि जाकऽ परिवारमे दरार पैदा लै छै आओर उएह परिवार बिखरि टूटि जाइ छै। दोसर बात, शादी विवाहके बाद अगर अहाँ नैहरके बात मानै छी माय फोन करैए एक बोली परमे चलि जाइ छी बिना पतिसँ पूछल तऽ ओहो पति पत्नीमे ज्यादा रिश्तामे खटास अबैत रहै छै किएकि विवाहके बाद पत एक पत्नीके लेल ओकर ससुरारि ही ओकर सब किछु रहै छै लेकिन बहुत सारा छथिन महिला जे बेर बेर नैहर जाइ छथिन आओर हुनका घर परिवारमे एहि तरहके कलह बनल रहै छै तेसर बात छोट छोट बात परमे आइ आइ काल्हिके गाँव घरके लोकसभ डायरेक्ट केस करै लए चलि जाइ छथिन कोर्ट कचहरी पहुँच जाइ छथिन थाना पुलिस पहुँच जाइ छथिन एना कखनो नहि हेबाक चाही अपने सब कोशिश करू ज़्यादासँ ज़्यादा कि कोनो भी छोटसँ छोट पैघसँ पैघ बात हुए कि आपसमे ओहि बातके निपटारा कऽ ली थाना पुलिस कोर्ट कचहरीमे गेलाके बाद बात आओर विस्तार भऽ जाइ छै ताहि दुआरे जेहन गलती ई सब केलखिन एहन गलती अपने सब नहि करब समझदारीसँ काम लेब इएह तरहके वीडियो देखबाक लेल एहि चैनलके अपने सब सब्सक्राइब कऽ लिअ वीडियोके लाइक करब ज़्यादासँ ज़्यादा शेयर करब आओर Facebook page A M film प्रोडक्शनके follow करब फेर मिलब नया कहानी लऽ कऽ इएहके साथ जय मिथिला जय मैथिली।